गे छोड़ी अखन जना तू छोड़ा ले सेट सेट के पोज दे रहल छी यदि हमरा गांव के छोड़ा रहतियो ने देतियो धराक लपड़ पढ़ै लिखै पे ध्यान देबे आईएएस वाईएएस बनबी नहीं छो हमरा गांव के बच्चा सब के बिगाड़ देती आना सेट के कंट्रोल। हेलो जी केना अपनी सो अहाँ के बीच एगो और न्यू रोस्ट वीडियो लाके चलल छै। आइ के रोस्ट वीडियो में काफी मजा आवे वाला छै। आइ के रोस्ट वीडियो में एगो छोड़ा छै कहै छै झुमका देलियो तोरा सहरसा से किन के। चलिए आइ के रोस्ट वीडियो में पूरा अहाँ सबके दिखाबै छी। बहुत दरभंगा में झुमका किन लियो अरे ओते दूर की करल जाय छी या ने मजवा त बड़ी निक निक झुमका छै कते बियान खरीदा देतियो। और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी। मधुबनी में बालिश अरे भूसड़ी चोर अब ओकरा मधुबनी कथी ले जाय छी बाली किने ले हमरा दौलतपुर चौक पे बहुते निक निक बाली छै रंग बिरंग के तू कते भी भूसड़ी तू बोल रे अब ओकरा मधुबनी लागे छै एते घुमाबै ले के बाली कतो हेरेला रे छोरा अपना से 20 बेर कथी ले पूछे छी बाली कते हराले हम बताबै छियो ना ओकर बाली कते हराले कलम बारी गेल तो तोर ऊपर करे बाली गिर गेल हेते कोनु अब तू ओकरा से कथी पूछे छी 10 टका के बाली कते हराली बड़ा सख्त लॉकडाउन जाकर शहर शादी का दियलियो अरे बहन छोटा फ्री में टिका दे रहल छै बिनमा चौक तो कोई लइए न रहल छै तू ओकरा सहरसा टिका लगवावल जाय छी एगो सीतामढ़ी में लाली से लाली कतो हेरेला रे बहिन चोद होटलाली को हराले होटलाली लगा गेल तो कोनो कलम बाड़ी में थोड़ा सन चुमा चाटी करे दे तो होटलाली चटा गेल तो प्यार के पैजनिया चांद के कीन देलियो रानी के ए तोहर बाप देखलको ये कहियो चांद के पयलिया रानी कीने ले चलली बाप के सार किन नहिए ने तो बेटा चले ले चांद के पयलिया रानी की ले मादर चोद चढ़ा हम सगरो घुमलियो राजनगर आ पाली से तू कोना बिसरना से तू कोने हम बताबै छियौ ने से हम बताबै छियौ ने यदि उ मरबाबै थाक गेल हेतौ तो ओकर दिमाग भए गेल हेतौ फैल उ बिसरतौ ने तू राज नेपाली के याद राखतो अब बहुत तेज हो रहा है। नवका डिजाइन नथिया पहन लियो कंगना की नलियो दामी से कंगना कतो हेरेला के कंगना कतो हेरेला रे अब तोरा कत्ते बेर कहियो गेल तो कलम बारी तोर ऊपर करे कंगना कोनो टूट फूट के गिर गेल हेते अब तू ओकरा कहै छी कंगना कना हराले अब उ की कहतो लाज से आइ के रोस्ट वीडियो यही पर खत्म करे छियै मिले छियै अगला रोस्ट वीडियो में। यदि अहाँ सबके ई रोस्ट वीडियो में मजा आयल है तो चैनल के सब्सक्राइब करियो। ई वीडियो केवल मनोरंजन के लिए बनायल गेल है, ई वीडियो के केवल दिल दिमाग पर नहीं लियो।